हम भेलहुँ वकील साहब। हमर बियाह भऽ गेल, दुरागमन भऽ गेल। आइ हम जा रहल छी अपना सासुर बिदागरी कराबऽके लेल। हमर एगो मूर्ख चपाट भैया छथिन, कनि भैयासँ पूछि लेतियै ताहिके बाद जैतहुँ, लेकिन भैयाके तऽ कतहु हम देखिए नहि रहल छियै। खरिहानमे हम बैसल छी, इम्हर उम्हर देखै छियै तऽ भैया कतहु नजरि नहि आबि रहल अइ। भैया छहो भैया? अरे की बात है वकीलवा, कार कौआ जकाँ हर वक्त टाइ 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 करैत रहैया। एकटा काम भेलै नहि आ चाहैत रहल जे बैसल नहि थी। हम तोरा कथी बैल बुझाइत रहै छियौ? अखने भैंस महींस धो कऽ एलहुँ हेँ, कुट्टी लगेलहुँ हेँ। भैया भैया कतऽ गेलहुँ? कार कौआ जकाँ टाइ टाइ करैत। भैया हो, अथी हम कनि सासुर जाइ छियै, बुझलह? बुझते छ जे हमरा परिवार के मने हमरा कनिया के बिदागरी छै, तऽ हम जाइ छी, आइ जाइ छियै आ काल्हि बिदागरी करा कऽ हम चलि एबऽ। हे वकीलबा, तोरा की बुझाइ छौ खाली उ कचहरिये है? हैं? और काम में आधा आधा हेबक चाही। भैयारी में आधा, अहाँ भऽ गेलहुँ भैया, हम भऽ गेलहुँ बौआ। अरे बियाह तोहर हम कऽ देलियौ। हाँ। बियाह में तू ही गेल रही। हाँ से तऽ गेलियै। जब दुरागमन के दिन लग हम जाय ला रहियै, हाँ। तू हमरा नहीं जाय देला। हाँ। कहली हम टेलीफोके से कहि देलियै। कथी से? कथी से? टेलीफोक से। टेलीफोन। आ वएह तऽ जे रहै छै। हाँ हाँ टेलीफोन। हाँ तऽ वही से कहि देलियै। दुरागमनो करबऽ ला तू ही गेली। भैयारी में कोनो हिस्सा बकरा नहीं। तू कथी कह चाहे छै से बात? कहऽ ला चाहै छियै, हमरा नहीं शौक लागल है। कथी के आब तोरा? हमर शौक इएह लागल है, तोरा ससुरार जेबो हम। तू? हाँ। एहि बेर? हाँ। अच्छा भैया, बियाह केलही तू, दुरागमन केलही तू, हमरा तऽ नहि कखनो पूछलही। पूछलियै तऽ तू गेल ह, लेकिन कहे के मतलब छै एहि बेर की विचार तोहर ह? एहि बेर तोरा सासुर हम जेबौ बिदागरी करबऽ ला, तोरा दुल्हिन के। ओ तोरी के हो भैया, टूट के नाक। ओ भैया अच्छा सुन भैया, कहे के मतलब अहाँ तऽ जानते छी अहाँके भाई वकील से आबै, हमर ससुरारि। अरे वकीलबा साहब ताहब के बात छोड़, हम वकीलबा वकीलबा कहै छियौ आ वकीलबा सब दिन हम कहैत रहबो। अच्छा भैया सुन हमर गप, हमर ससुरारि जे है से कनि पढ़ल लिखल छै, स्टैंडर्ड छै, वीआईपी छै। ओहिठाम अहाँ तोरा ससुरारि में तोरा सारि से तोरा ससुर से हम कम वीआईपी बुझाइ छियौ रा वकीलबा? अरे से तोरा के, लेकिन भैया नहि बुझलह, ससुरारि हमर छै तऽ हम ही जाइ छी आ काल्हि खन अपना परिवार के लऽ कऽ चलि आयब। आ काल्हि हम ही जे लऽ कऽ चलि एबै तऽ तोहिमे तोरा की हर्ज बुझा रहल छौ? भैया बात ओतऽ नहि छै, बुझलियै? हमर परिवार अथी हमर ससुरारि जे छै ने ओ कनिक स्टैंडर्ड छै, तऽ ओहिठाम अहाँ की बजबै नहि बजबै। फेर स्टैंडर्ड के नाम लेला वकीलवा? अरे हम नहि छी स्टैंडर्ड। आगे हम नहि जा देब। नहि जा देबै हमरा? तू हमरा रोकऽ वाला? तऽ आइए सँ आधा आधा बंटवारा। आँय? तू अलग हम अलग। हमरा तू अखन तक बियाह नहि करऽ देला। ससुरारि केहन होइ छै तकर रकम नहि हमरा जानऽ देला। आइ तोरा ससुरारि जाय ला हम चाहै छी तऽ तू हमरा रोकि रहल छै। अच्छा भैया एगो काम करू, अहाँ ठानि लेने छी जे जेबे टा करबै? हम जेबे टा करबै। आब हम की करू? जँ हिनका हम नहि जाय दै छियै तऽ दुनू भाइमे फटवारा करू, जाय दै छियै तऽ ओहिठाम कोनो एहन नहि बात भऽ जाय जे हमरा प्रतिष्ठा हमरा इज्जत पर पड़य। अच्छा सोचै छियै। अच्छा भैया हाँ एगो काम करू। तोरी में मच्छर काटि लै छौ। भैया यौ हाँ एगो काज करू अहाँ। की? जाउ, लेकिन ध्यान रखब। कथी के ध्यान रखब? अहाँके भाई वकील है, वकील के ससुरारि स्टैंडर्ड छै, ओहिठाम अहाँ बेसी बाजब नहि। नहि बाजब? नहि। चुपेचाप रहब? नहि नहि। हम बौक छी, हम बौक छी रौ, तू हमरा बौक बना देला। भैया सुनू हमर गप। अरे अहाँ हमर भैया, अहाँके हम कम इज्जत करै छी से पहिले बताउ। अहाँके इज्जत हम आइ तक कहियो कम केलहुँ हैं? अहाँ से बिना पूछले कोनो राज काज आइ तक हम केने होइ? नहि केले हैं। तऽ एगो काज करू, हमरा सासुर अहाँ जायब। हाँ जायब। बेसी नहि बाजब। बेसी नहीं बाजब। हाँ या नहीं, दूटा शब्द, दुइएटा बात बाजब। ऐसे ऐसे तेसर नहीं, तेसर कुछो नहीं बाजब। हमहूँ कह दिलियो रेखा खींच के 1 2 3। हाँ एकटा दूटा शब्द सब फाजिल हम नहीं बजबो। भऽ गेलै ने? लेकिन हम जेबे, कोनो बात नहीं ने हेतै? नहीं। अच्छा तऽ लिए जाउ। अथी कहलहुँ हेँ जे ओ गाड़ी पर मार्शल पर आर भार जे होइ छै, माने ओहिठाम जेबै तऽ भार लऽ कऽ अहाँ जेबै यौ, भार तार सबटा सेटिंग छै। ओहि जाउ मार्शल पर अहाँ बैस जायब, आरामसँ चलि जायब आ काल्हिखन विदागरी करा कऽ चलि आयब, ठीक ने? अच्छा ठीक। आ सुनू ने, कनि कपड़ा नीमन पहिर लेब। ई तोरा खराब बुझाइ छौ? बाप रे, अरे वकील साहब के ससुराल अहाँ जाइ छियै तऽ कनि कपड़ा भैया है भैया एगो बात हमरा मानि लियौ, कनि कपड़ा पहिर, ओ छठि में जे अहाँके सिया देने रही कुर्ता पैजामा, हाँ ओ हाँ पहिर लेब। हम महिषा घर में हम टांग देने छियै। अच्छा ठीक छै, वएह पहिर लेब। आ ठीक ने? तऽ लिए जाउ, लिए जाउ, जाउ जाउ पहिर कऽ आ मार्शल पर बैठ कऽ चलि जायब, ठीक ने? गाड़ी पर मार्शल गाड़ी कऽ देने छै, ओहिमे भार तार सारा सेटिंग छै, भऽ गेल। ओ बंद रहे छै कि खुलल रहे छै? ओ खुलल रहे छै, अहाँ जाउ ने। ओ आ थूक फेकबै कतऽ? अरे बाहर में फेकब थूक। तऽ कहै छी बंद रहे छै। नहीं यौ, ओह जाउ ने, जाउ जाउ, पहिले कपड़ा पहिर के आउ, जाउ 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 जाउ। एगो बात है मालूम बुआ की? आइ वकील साहब के अबैया छै तऽ यौता जीजाजी। हाँ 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 अयौता। और का फोनो केले छलखिन गा जे हम जा घड़ी ने गाड़ी पर सब चीज लैत देने छियै सामान उमान, भार जे उते ने अपना हो जा सब चीज गाड़ी पर सेटिंग कऽ देलखिन आ जा घड़ी ने अबै छथिन। तऽ ललिया दीदी चलि जेतै? आइ जेतै नहि, हुनकर आइ दिन छियै। तऽ तैयार उयार होइ है कि नहि? हाँ तऽ से कह न तू। गे ललिया, तैयार भेलही? कथी ला? गे सासुर नहि जेबही? सासुर जेबे? हाँ जीजाजी आ रहल हो वकील साहब लेमनमा। हम नहीं जेबा। जल्दी तैयार होही बाबू। हाँ तो सब कुछ तैयारी केने छै ना? तैयार है, तैयार छै। ठीक है तऽ जीजाजी एतै मार्शल लऽ के आ उहे पर बैठा देबै दीदी के, आ विदागरी कर देबै। क्यों छी कि नहीं? के करा बाजो अभी? दलान पर किनको नहीं देखै छियनि, कोनो बूढ़ो पुरान के नहीं। घरवारी छी। ओ हो हो हो, आओ यो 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 यो, नमस्कार नमस्कार नमस्कार। नहीं चिन्हलियै? हाँ हाँ जीजाजी के बड़का भाई वकील साहब के बड़े भाई छथि। हाँ हाँ आबू आबू आबू, बैसू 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 बैसू। गामे सँ वकीलवा तऽ कहने छलै दुएटा बात कहल। हाँ कहिए नहीं तऽ पहिले हाँ कहै छियै, ताहिके बादमे अगिला जे औतै ताहिमे नहीं। पूछू ना। अच्छा पूछू तऽ की? गामे सँ? हाँ। अच्छा वकील साहब ठीक छथि? आब तऽ फेर चलि एलै नहीं के बात। एक बेर तऽ हाँ कहलियै, आब नहीं। किया लिए पूछू ना? नहीं वकील साहब ठीक नहीं छै? तबियत उबियत खराब है की? हाँ। भैया गेलै तऽ हमरा सासुर बड लेट भऽ गेलै। कोनो बात कऽ देलखिन कि केना की, कोनो गड़बड़ बात तऽ नहि कऽ देलखिन। कनि जाकऽ हमरा देखबाक चाही। चलै छी देखै छियै केना की छै। जीजाजी के वकील साहब के गई हमरा देखा ना बाबू हो। अरे हमरा बुझाय कोनो भूत प्रेत लाग के मर गेलै ने, तऽ उ मनुष्य दवा बना के भेज देलको। हमरा बुझा रोकला आत्मा भटक रहल है बाबू हो। हां तऽ हमरा बुझाय पड़ैया बाबू। लेकिन भूत के प्यार उल्टा होई है। एकर देखा त प्यार उल्टा है कि सीधा? हम देखा जे देख क्या बा, देख क्या नहीं जो जमान हम नहीं जेबै, तोरा मार देता त ठीक है, हम अभी कुमारे बारे छी। हां तोरा गाड़ी, तोरा गाड़ी में हम उमे छु, हम बूढ़ भ गेल छी, तोरा चाय प देता त टेंशन नहीं है। मैं के नाम लैत रहिया त हम जइया। हां हां से लैत रहबे। अरे रे बौआ, हां रे भूत के प्यार जे रहै छै हाँ। त पछाड़ी में हां रहै छै। हां मुदा एकरा त वकील साहब के आगाड़िए में हां हमरो त अगाड़ी में है। हां अगाड़ी में है। देखी हमरे तब त बुझा जीजा जी है कन, बोला के देखिए, हमरा बुझाया कि बता छता बोला के देखिए। जीजा जी, जीजा जी की बात, देखियो जीजा जी है ना जिंदा, यो मेहमान छी, यो यो मेहमान, यो मेहमान, यो सर, यो सर। ला कुर्सी, कुर्सी ला, कुर्सी, कुर्सी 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 के लगे लगे, यो कुर्सी ला, लावा बाबू कुर्सी। मेहमान जी अहाँ के कुछ भ गेल छलै यौ? कौन कौन चीज के एते हल्ला छल? केना केना भेल बैसू ना पहिले, केना केना रदस भेल छल? आयो बोखार उखार लगै छल। अच्छा हल्ला कोन चीज के छल से भैया से पुछियो ना, पुछियो हुनके से। हम जाइ छी हलवा बनाबे। जो की बात है भैया, दूध नहीं दिहे दिया के पेट तेर झड़े के डर छै। तोरा कहने छले जे नहीं जा, कथी के हंगामा ठंडा के तू खड़ा कर देला? जे तू कहने छलिया सएह कहले एलियै। कथी कहने छलियै हम तोरा? तू कहने छलिया जे भैया अहाँ बेसी नहीं बाजब, एक बेर कहबै हाँ एक बेर कहबै नहीं। त अहाँ की पुछलियै हिनका से? त जीजा जी हम हिनका से पुछलियै कि गामे सँ, त तू की कहलियै? हाँ। तै के बाद अहाँ की पुछलियै? तै के बाद कहलियै जे वकील साहब ठीक छै, कहलियै नहीं। तै के बाद अहाँ फेर की पुछलियै? तकर बाद पुछलियै कहीं तबियत उबियत त नहीं खराब है यौ? त हाँ। बुझलियै? फेर पुछलियै जे कहीं अनहोनी त नहीं भ गेलै? नहीं। फेर कहलियै कहीं मरि त गेलै यौ? देखलियै हम कोनो गलती बात कहलियै? हम मरि गेल छै से तू कह देला? हां तू ही त हमरा कहले छली जे दुए टा बात कहिया, एही दुआरे ने कहै छलियै। कथी कहै छलियै? जे तू नहीं जा, लिखल पढ़ल में, लिखल पढ़ल में आ मूर्ख में कते फर्क होइ छै। तोहर भाई मरि गेल छै वकील, जे तू कह देला? हां तो हम तू बड़ बुड़बक, हम जे तू हमरा खाली दुए टा बात कहले। हे तोरा तै दुआरे कहलियै कम बजिहे जे कोनो गदरिंग नै होय, तै दुआरे त हमहूँ कह देलियै। हां आइ जे तू शिक्षित रहता त तोरा कोई पूछलक जे भाई मरि गेलै त तू कह देला हां? आइ तोर भाई मरि गेलै जे तू कह देला हां? आ तू सिखेले चली तोर कहलियै हां, त तोरा त करे चली दुए टा बात। एगो काम कर ना, तोरा कहै छै गाछ पर से इनार में कूद जा त कूद जा। हां त कभी कूदैला तब ने। जीजा जी, जीजा जी दुनू भाई कथी ला झगड़ा करै छी? नहीं खिसियाओ, चलू बात गुजरि गेलै, बात के पोस्टपोन करू। करैत करैत हमर सबके ठोठ सुखि गेल। चलू एही दुआरे कहै छै जे समाज में गरीब होय चाहे अमीर होय चाहे क्यों होय, बाल बच्चा के शिक्षित भेनाइ बहुत जरूरी। इएह सब कारण सँ बाल बच्चा के शिक्षित भेनाइ जरूरी छै। आइ जँ हमर भैया शिक्षित रहितथिन त एहन बात त नहीं होइतै। नहीं, ई बात नहीं होइतै। तै दुआरे समाज में हरेक परिवार में हरेक बाल बच्चा के लड़का हो चाहे लड़की शिक्षित भेनाइ बहुत जरूरी छै। धन्यवाद। चलू जीजाजी, चलू घर चलू, खाना पीना खा के मेहमान के लग चलू, ल दिया के कही अपन भोजन साजन कर।